नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना महामारी अब चरम पर पहुंच रहल अछि। फिलहाल देश में संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 1,65,799 भऽ चुकल अछि, जखन कि 71,106 गोटे ठीक सेहो भऽ गेलाह। एखन तक कोरोना महामारी के चपेट में आबि कऽ देश भरि में 4,706 गोटेक निधन सेहो भऽ गेलनि। पछिला 24 घंटा के बात करी तऽ एहि अवधि में 7,466 गोट नव संक्रमित रोगी भेटबाक पुष्टि स्वास्थ्य विभाग कऽ रहल अछि, जखन कि एहि अवधि में 3,414 गोटे ठीक सेहो भेलाह। एतबे नहि, 24 घंटा में 175 गोटे अपन जान सँ हाथ सेहो धोलनि। फिलहाल देश में सक्रिय रोगीक बात करी तऽ ई संख्या 89,987 अछि। बिहारक उप मुख्यमंत्री सुशील मोदी दावा कयलनि अछि जे राजस्थान के कोटा में लॉकडाउन में फंसल 18,000 बच्चा सबके बिहार अनबाक लेल बिहार सरकार राजस्थान सरकार के 1 करोड़ टका अग्रिम देलक, तकरा बाद ओहिठाम सँ विद्यार्थी के अनबाक अनुमति राजस्थान सरकार देलक। सुशील मोदी राजस्थान सरकार पर आरोप लगाबैत कहलनि जे मात्र राजस्थान सरकार एहन अछि जे अग्रिम राशिक मांग कयलक। आब राजस्थान सरकार के चाही जे बचल टका बिहार के वापिस कऽ दै। बिहार में आरक्षण पर सियासी पारा चढ़ि रहल अछि। प्रमोशन में आरक्षण और दलित आरक्षण के लऽ कऽ राज्यक योजना विकास मंत्री महेश्वर हजारी के पटना आवास पर हरेक दलक दलित विधायक सभक एकटा बैसार भेल, जाहि में केंद्र सरकार सँ दलित आरक्षण आ प्रमोशन में आरक्षण के नवम अनुसूची में अनबाक मांग कयल गेल। बता दी जे एखन बिहार विधानसभा में 41 टा दलित विधायक छथि। गोपालगंज हत्याकांड पर राजनीतिक सियासत शुरू भऽ चुकल अछि। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव राज्यपाल सँ भेंट कऽ सीबीआई जांच के मांग कयलनि अछि। एतबे नहि, अन्य विपक्षी दल सरकार पर आरोप लगा रहल अछि जे सरकारक शह पर अपराध में बढ़ावा देल जा रहल छैक। हालांकि एहि मामला पर एसआईटी गठित कऽ देल गेल अछि और मामला के जांच सीआईडी कऽ रहल अछि। एखन धरि दूटा आरोपी के गिरफ्तार सेहो कयल जा चुकल अछि। बिहार में प्रवासी लोकनिक अवैया लगातार जारी छनि। राज्यक मुख्य सूचना आ जनसंपर्क सचिव अनुपम कुमार जानकारी दैत कहलनि जे बृहस्पति दिन देशक आन आन प्रदेश सँ राज्यक विभिन्न जिला में 79 ट्रेन आयल। एहि ट्रेन सबसँ करीब 1.25 लाख प्रवासी मजदूर अयलाह। एखन धरि करीब 16 लाख लोक बिहार आबि चुकल छथि और मई महीना के अंत तक ई संख्या 23 लाख भऽ जायत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कोरोना संक्रमण के रोकबाक लेल अधिकारी सबके निर्देश जारी करैत कहलनि जे राज्यक विभिन्न जिला के खाली पड़ल सरकारी भवन के आइसोलेशन सेंटर बनाओल जाय ताकि संक्रमण बढ़ला पर रोगी सभक इलाज में कोनो तरहक दिक्कत नहि होनि। एतबे नहि, आब निजी क्षेत्र में सेहो कोरोना जांच बेसी सँ बेसी होय एकर व्यवस्था सुनिश्चित कयल जाय। बिहारक स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे जानकारी देलनि अछि जे बिहार स्थित आरएमआरआई अस्पताल में कोरोना जांच लेल आईसीएमआर द्वारा पठाओल गेल कोबास मशीन लगाओल गेल। ई पूर्णतः कंप्यूटरीकृत अछि और एक दिन में 1000 सँ बेसी जांच करबाक क्षमता रखैत अछि। अगिला सप्ताह में एहि मशीन सँ जांच शुरू भऽ जायत। राज्य में जांचक क्षमता बढ़ि कऽ 5000 प्रतिदिन तक भऽ जायत। बिहार में प्रवासी मजदूर में कोरोना संक्रमण बढ़ले जा रहल अछि। स्वास्थ्य सचिव लोकेश कुमार जानकारी देलनि जे पछिला 24 घंटा में 96 मजदूर में कोरोना संक्रमण भेटल। 3 मई के बाद एखन धरि कुल 2168 प्रवासी मजदूर में कोरोना संक्रमणक लक्षण पाओल गेल अछि। जानकारी के मुताबिक स्वास्थ्य विभाग बढ़ि रहल आंकड़ा से चिंतित भऽ रहल अछि और जांचक दायरा बढ़ेबा पर विचार कऽ रहल अछि। बिहारक विभिन्न जिला में बनल क्वारेंटाइन सेंटर से हरेक दिन कतौ ने कतौ उपद्रव हेबाक घटना लगातार सामने आबि रहल अछि। ताजा घटना भागलपुर जिलाक नवगछिया से अछि, जतय एकटा युवक शराब के नशा में क्वारेंटाइन सेंटर में घुसि ओतहि रहि रहल प्रवासी और सेंटर संचालक संग मारपीट कयलनि, जाहि में एकटा शिक्षक घायल भऽ गेलाह। जानकारी के मुताबिक युवक जिलाक पकड़ा गामक छथि। नगर थाना अध्यक्ष राजू कपूर जांचक बात कहि रहल छथि। बिहार में आबि रहल प्रवासी मजदूरक मौतक सिलसिला लगातार जारी अछि। बृहस्पति दिन खगड़िया में दूटा तऽ मोतिहारी में एक गोटा के निधन भऽ गेलनि। जानकारी के मुताबिक मोतिहारी के क्वारेंटाइन सेंटर में रहि रहल प्रवासी के लहास एकटा गाछ पर टांगल भेटल तऽ खगड़िया में एक गोटे के निधन विशेष ट्रेन में और तेसर गोटे के निधन अस्पताल में इलाजक दौरान भऽ गेलनि। स्थानीय प्रशासन जांचक बात कहि रहल अछि। आखिर हिनका सभक निधन कोना भेलनि, एकरा पुष्टि करबाक लेल। बिहार में कोरोना से स्वस्थ भऽ रहल रोगीक संख्या में बढ़ोतरी भऽ रहल छैक। राज्यक स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे ट्वीट कऽ जानकारी साझा कयलनि जे पछिला 24 घंटा में राज्यक विभिन्न अस्पताल से 132 गोटे ठीक भऽ अपन घर वापिस गेलथि। आब राज्य में कोरोना से ठीक होमय वाला रोगीक संख्या बढ़ि कऽ 1050 भऽ चुकल अछि। बिहार में बुधदिन एकटा और कोरोना रोगी जिंदगीक जंग हारि गेला। स्वास्थ्य सचिव लोकेश कुमार के मुताबिक मृतक पूर्वी चंपारण के निवासी छथि और विशेष ट्रेन से जहानाबाद आयल छलाह। अचानक तबियत खराब भेलनि और अस्पताल में इलाज के दौरान हुनक निधन भऽ गेलनि। निधन के बाद कोरोना जांच करेला पर जांच पॉजिटिव पाओल गेल। बिहार में कोरोना महामारी बनि चुकल अछि। बृहस्पति दिन राज्यक विभिन्न जिला में 54 नव रोगी भेटल। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक गया 12, नवादा 10, पूर्णिया 8, सिवान, भागलपुर और खगड़िया 5-5, सुपौल 3, पटना, गोपालगंज 2-2, औरंगाबाद और बेगूसराय में 1-1 रोगी भेटला। राज्य में अब कुल रोगीक संख्या बढ़िकऽ 3090 भऽ चुकल अछि। समस्तीपुर में लगातार कोरोना संक्रमण बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी शशांक शुभंकर के मुताबिक बुध दिन देर राति 6टा और नव रोगी भेटल। नव रोगी में समस्तीपुर के 2, दलसिंहसराय, उजियारपुर, कल्याणपुर और वारिसनगर के छथि। ई सब दिल्ली, मुंबई, सूरत और अहमदाबाद से आयल छलथि। जिला में कुल कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़ि कऽ 65 भऽ गेल अछि, जाहिमे सँ 31 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। सुपौल के जिलाधिकारी महेंद्र कुमार के मुताबिक बृहस्पति दिन 3टा नव रोगी भेटल। तीनू रोगी प्रवासी छथि और पहिले से क्वारंटाइन छलाह। नव रोगी में 2टा राघोपुर और 1टा किशनपुर के निवासी छथि। बृहस्पति दिन 7टा और रोगी कोरोना से ठीक भऽ अपन घर वापस गेलथि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 58 भऽ गेल अछि, जाहिमे सँ 20 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। पटना में कोरोना आब काल बनल जा रहल अछि। बृहस्पति दिन सेहो 2टा नव रोगी भेटल। जिलाधिकारी कुमार रवि के मुताबिक पाओल गेल रोगी में 1टा बाढ़ तऽ दोसर दीघा के रहय वाला छथि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ 233 भऽ गेल, जाहिमे सँ 74 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि और 2 गोटे के निधन पहिले भऽ चुकल छनि। गया में कोरोनाक तांडव चालू अछि। जिलाधिकारी अभिषेक सिंह के मुताबिक बृहस्पति दिन 12टा नव रोगी भेटल। ई सब प्रवासी छथि और पहिले सँ क्वारंटाइन छलाह। नव रोगी में टेकरी 5, अतरी के 2, टनकुप्पा के 2, सदीपुर, आभास आ गया शहर के 1-1 रोगी छथि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 65 भऽ गेल, जाहिमे सँ 8 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। नवादा में कोरोना तेजी सँ पसरि रहल अछि। जिलाधिकारी कौशल कुमार के मुताबिक जिला में 10टा नव रोगी भेटला। नव रोगी सब परदेसिया छथि और पहिले सँ क्वारंटाइन छलाह। पाओल गेल रोगी में नरहर के 3, हिसुथा आ कौआ कोले के 2-2, नरदीगंज, धमधोली आ अकबरपुर के 1-1 रोगी छथि। जिला में कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 83 भऽ गेल, जाहिमे 25 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। पूर्णिया में कोरोना पसरल जा रहल अछि। जिलाधिकारी राहुल कुमार के मुताबिक जिला में बृहस्पति दिन 8टा नव रोगी भेटल। नव रोगी में पूर्णिया पूर्व के 5, जलालगढ़ के 2 और अमोर के 1 रोगी छथि। ई सब प्रवासी छथि और जिला में आब कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ 56 भऽ गेल, जाहिमे सँ 7 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। बेगूसराय में कोरोना संक्रमण कम हेबाक नाम नहि लऽ रहल अछि। बृहस्पति दिन एकटा और नव रोगी भेटल। जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा के मुताबिक नव रोगी बछवाड़ा के निवासी छथि आ ई दोसर प्रांत से आयल छलाह। जिला में कुल कोरोना रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 161 भऽ गेल, जाहिमे सँ 52 गोटे ठीक भऽ अपन घर वापिस जा चुकल छथि और 1 गोटे के निधन सेहो भऽ चुकल छनि। भागलपुर में कोरोना कहर बनि टूटि पड़ल अछि। जिलाधिकारी प्रणव कुमार के मुताबिक बृहस्पति दिन 5टा और नव रोगी भेटल और नव रोगी में नाथनगर के 2, शाहकुंड, सबौर और सुल्तानगंज के 1-1 रोगी छथि। हिनका सबके पहिले सँ क्वारंटाइन कऽ राखल गेल छल। जिला में कुल रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 101 भऽ गेल और 53 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। मधुबनी जिलाक हरलाखी प्रखंड के सुखवासी गांव में बनल क्वारंटाइन सेंटर में रहि रहल एकटा प्रवासी के निधन भऽ गेलनि। प्रखंड विकास पदाधिकारी अरुणा चौधरी के मुताबिक घटना के जांच कयल जा रहल अछि और मृतक के सैंपल ल जांच लेल भेज देल गेल अछि। जिला सूचना अधिकारी मधुबनी के मुताबिक बृहस्पति दिन कोनो नव रोगी नहि भेटल। बेनीपट्टी कोविड केयर सेंटर से 21 और झंझारपुर सेंटर से 7 रोगी कोरोना से जंग जीत अपन घर वापिस गेला। बता दी जे जिला में एखन कुल रोगीक संख्या 176 भऽ चुकल अछि। आजुक अंक में एतबे। नमस्कार।